झील पाखक जीवा कथा शुणी झील ना चिकेन कषा मु बाहर कर काली 4टा बेले एते जोर मेघ वर्षा होइछि मो गछ गड़े पकेछि आ कोठी कोन उड़ेकी सब पड़िछि किछि ठिकाना नै गछ टेकी देखि जोड़ जा पड़तला रखि देखि जाई अमृतभंडाटा काटी देछि सेठु आसी कोछि मा जा बापा चिकेन आनजंदी रांधिबु मु सेठु रागी कहली मु आज रांधिबिनी जा तो बापा को कह दो बापा रांधिबे आ अमृतभंडा खाइ देखि पोक दे देई जाई देखि तो बाबू हमर कटाकटे लागि पइले आ कहले कोन पई रांधिबु मना गलु माने सेदिन कोछि झील पाखक उठी जिबा हे तमे तो सुनुना तमे एकुटे चल जाउछ झील को देखा करी आछो आ मोर को इच्छा उठी झील को देखिबा सेठु बाबू कहले हो जा चिकेन तकाडा रोसे जल्दी साथे आमे 3टा 4टा बेलको झील पाखक जिबा आ मु जाई चुली लगे रोसे कनी बाबू पळैथिले कुआखिया झील पाई को किना किनी करिया पे रोसे करू करू झील कथा मोर मन पइला झील तो हॉस्टल रे टोटल चिकेन खाउनी काहे ना हॉस्टल रे चिकेन तो करी ताको जमा भलो लागुनी सेति पई से खाउनी आ हॉस्टल हम घर परी कोन से रोसे करी देबे जाउची एई चिकेन देरु तानाटे चिकेन कषा करी नै जिवि काहे ना से चिकेन कषा खाउ उठे भलो पाए आलू भाजी की काटी देखि चिकेन टा कसी देथिली आ सेई कषा देरे आलू को सब पके देथिली काहे ना आलू टे खाया को से बेसी भलो पाए आलू पके सारी कसीथिली चिकेन सिझि जाइथिला आलू भी सिझि जाइथिला सेठी था पई बाहर कर देथिली झील पाखक जीवा कथा पो जेमि सुनला कहला मालो नानी पाइटे इपी कर सेठु से जांगी दुकान लु इपी नि आइसला आ कहला मा नानी जेमति आलू पके कर देले भलो पाए खाया को ताने सेमति करी नै जिवु आ नेक्स्ट वीडियो रे देखि संग माने झील पाई केमिति आलू पके मी इपी गली आ झील पाखक गली रहिली जय जगन्नाथ।